बाप रे, कतऽ काटू घास। एगो बकरी लागी हमरा परेशानी परेशानी भऽ जाए, तब लोग कही कि माल जाल नहीं पोछऽ चाहैत रहै है। एहि काटि लै छै दू मुट्ठी, एगो बकरीके तऽ अथिए भऽ जाइ है, आ लेले घास भऽ गेलै। सुखल फुटानी छोड़ बलम जी, माना कहन बा मोर हे। सुखल फुटानी छोड़ बलम जी, माना कहन बा मोर। कल फुटानी छोड़ बलम जी, माना कहन बा मोर। हे राजा लाई। हे रानी, तोरे संगे जिंदगी गुजारब हंसते खेलते। गीत गावे के ढंग न, हंसते खेलते डेर बितना। सुनू ने भौजी, आ सुनू ने भौजी। भौजी ककरा कहै छी भौजी? ए, छोड़ू ने, ए, लाउ ने घास काटि दै छी। ये ना डेढ़ बिता के छी ना भौजी कही जे ना बापा के भौजी आ बेटा के भौजी कथी बुझाइ छै हम ये? उहे बुझे ना। जवान के बाप भौजी। बापो के भौजी आ बेटो के भौजी। आ सुनू ना, हे ठोर के लाली बड़ सुंदर लगे भौजी। ये एते जे फिसलैया ना बोले जे संभार के राखू न तन बाप के नाक काटि जायत एक ना एक दिन, बुझ राखू। बाप के नाक कटू चाहे गर्दन कटू, हमरा ऐसे मतलब नहीं है। तो कहा पड़ते असगरवा के एगो खोजियो कनी ए, कोतरी। तो कह देबे तो हमरा कथी कह लेते बाप से? हाँ? हमरा से डराई बाप। गई माय, गई माय। तो की बुझाइय? आइए असगरवा कथी खा के हम पैदा कइने जइया ने बोले निकले आ राठल नहीं राठल हमरा मरुआ के खैने हम तेरे मरुआ के रोटी खा के छु पैदा केले। तो हे पची एक त कारी छी त चार राठल नहीं राठल बोले निकलैया। कारी छी अपने मने कारी छी। हे सुन ना भौजी। हे चुप ना, एकरा दी तमीज ना हब अब का क्या भौजी भौजी करै छी। काकी वाला रिश्ता छोड़ दियो, भौजी वाला रिश्ता आनू। आ गुस्सा में जो बजै छी ना त माँ कसम बड़ सुंदर लगै छी। ये देव दुनिया में तो एगो मतार ना हब आ वही में उछल उछल के करै छी ना। अखने जे मतार के काम ना तो ऊपर से नीचा ददरे ददरे कह देत। हां हे ई नथुनिया हब पुरान भ गेल, किन दू ना लबका, गई बहुते माय। पैसा है। केहन है असगरवा के बेटा बाप जेठ हौ दादा। केला नहीं मन पड़ै छी से? ये रिश्ता में लागब त बेटा आय अब बात बोली छी बिखना बिखना कनका त रिश्तो के मर्यादा राखू जे के लागल भौजी। रिश्ता के भौजी गोली मारू ना, छोड़ू ना। सुनू ना भौजी। हे चुप रह, बार बार कहै छी भौजी भौजी नहीं कहता नहीं सुनै छी थेथर। सुनू काकी। हाँ आब अइली ना लाइन पर। ई भौजी वाला शब्द हमरो नहीं नीमन लगे, बुझलियै? उहे त हम तखन से समझा रहल छी जे भौजी नहीं लागब काकी लागब, काकी लागब त हाँ हाँ तऽ ई करै छी। भौजी के छोड़ू, आइ से हम अहाँके मौगी कहब। आइ थुर थुर कहाँ के कथी छै? आँय कुत्ता के नंगरी है जे कतनो अथी करी त सोच नहीं होय हौ। आँय आब भौजी देखै छी हंसू गर्दन में। भौजी कहै छियै तऽ देख लगी है तऽ ई मौगी वाला में कथी खराबी है? ई बात ना अहाँ अपना माइक से जाके पूछबै जे माइक की कहे में की रहे। आ बेसी जे रीस उठायब ना तऽ हंसू देख लू गर्दन छपारि देब। नहीं अहाँके भौजी निक लगी है, नहीं मौगी निक लगी है। हे चुप ना, डेढ़ बितना बजल खसुआ कहाँ रुको के। एहि दुनू में से अहाँ एगो चूज करू। कल आया करू ना। भाई कथी के झगड़ा तू सब करै छी? आँय या ये असगरवा के बेटा ई पिंगल के सरदार। कथी तू कहै छी? कह तऽ घासो ये। निकल के या ये खबर तकला। काकी सुनू त। हाँ। एकर बाप के हम भौजाई छियै। हाँ। आ ई डर बितना हमरा कथी कहैया? हाँ। भौजी भौजी मांग एक एकर भौजी आ एकरा बापो के भौजी। अरे तोरा दुनू आई गे बाप के भौजी होते तऽ हमर भौजी नहीं होते? ये केना भौजी होतौ? तऽ कहलियै काकी होतौ। सुन, कहलियै भौजी छोड़ दे, भौजी नहीं निक लगे तऽ मौगी कहबो ऐसे तऽ ओहू में नहीं राजी होय है। देखी देखी कते तोरा बड़का राजी बात बोली। केना भऽ जेतौ? तू कते बड़ के आदमी छै से तोरा सब चीज में राजी? नहीं नहीं ये मौगी हमरा कहती है। ना, आय? केना मौगी कहत एकरा टेने हमर बेटा हब देख लो अर्जुन, हम अहाँ के बच्चा छी ना। बदतमीज नहीं बन से कहि कते दै छी। निमन सब तऽ है मौगी। रे मौगी केकरा कहै छै से तू जानै छी? खसुआ हाँ? जाने नहीं छी तऽ। कथी बाउ के कहै छै? हाँ तऽ वही दुआरे तऽ कहै छी तोर मौगी। बाउ होतौ ओ बट हे एहन बात नहि बजिए। देखै छ कतार देबै से बुझ रहा। कथी बुझै छी अपना के छौरा छै आ बहु बनैली ओते बर के आधा आधा हिस्सा हमर है तोरा एते टा के बेटा के बौआ बुझ राख हम तो दार आ आधा हिस्सा हमर बाप के है कथी बुझी अपना के एकर छौरा के कथी बुझी अपना आपके? बदतमीज है ये। हे भौजी कसम खा के कहै छी मारै छी तऽ बड़ निमन लगे हमरा भगवान ये काकी हाँ। ई तऽ हमर गांव में नाम हंसा देत के हन असगला के बेटा हे ओहि पार भौजी तरफ से मारू एहि पार मौगी तरफ से मारू ये हम चटके ना जे मारे ना त गाल लाल लाल भ जात है छुल छुल मुंह त बुझ एकर लक बाप कचा है केना क क ई पैदा नहीं, नहीं, केने है, ए, केना बुढ़िया ने तन तू जो ना कबाब में केला हड्डी बनै छै कथी कहै छी ए, संस्कार नाम के चीज ना आवे कथी बोली काका जोरे एकर ये मैं काकी रुको ना कनी एकरे कहि दै छी भौजी घर वाला कथी के करबे कथी करबे घर वाला के मारब तऽ कथी आबा दे दे पापा पे भेटल ना बाप तो ओकरा हम देखाबै छी बाप कथी कह लेतै रे अर्जुन झरे कौन कत रे ओ भैया हो हमर हमर बेटा हो अर्जुन मा ना तू रे तोरी के रे अर्जुन झरे रे कौन कत रे अर्जुन कथी रे बाप तऽ हमरा से डराई है आबा दे बाप के ए। अगर भेट गेलो ना तो बाप के हम रे, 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 बाप तऽ हमरा रे, उड़ी पर न तू नहीं सुनी जी रे कथी हाथ भर चौरी हम कथी भेल बेटा के कथी खा के जन्मैले छी जे एहन निकलल है बदतमीज अरे रे बा कथी भेल रे काकी कथी हमरा कहै आबे मान के अहाँ के केम लगबे हमरा यहाँ भौजी हो एकर के लगबे लाज के एकर साग काकी। खैने है से पूछी लाज कथी नहीं। हमरा कहै कथी भौजी कहै भौजी हम भौजी करबिए अरे तू एकरा भौजी कहै छी रे नहीं पापा देखो हम नहीं जानले छल तो भौजी कहै छली तो भौजी के हमरो नहीं निक लगे तो भौजी हटा देली हाँ तब मौगी बना लेली तो एहिमे कोन खराबी है देखियो रे रे बत अब अब तू बदतमीज रे एक मौगी का तो बुझी बुझी छी तू तू ये चौरी में ये करे बच्चे हम बुझी छी बदमाश भ गेलै अहीं के बेटा है ना देखा अखन तक ला किछो नहीं कहले भौजी है मार देती हम भौजी सुनू हम कहै छी हम गोर लगै छी माफ कर दू ये ससुरा के बहस गेलै बहस गेलै ई पढ़े लिखे वाला ना है तू भाग तू कबाब में हड्डी अरे, एकरा तो जोरे कथी कहिए उ दादी होतो आ ई काकी होतो तो दादी के दादी नहीं कहै छै आ तू एकरा भौजी आ मौगी केना कहै छी रे हमरा आब काकी अरे। कहे में नहीं निमन लगे नहीं निकला गया तो कथी कथी कहबे हमरा मौगी मौगी में कहबे मौगी भौजी ए रुकू रे भौजी हम बात ये करै तो छी मदार गल्ला में साथी कह रुकू के शांत रहू ना शांत रहू ना अहाँ कैला ओते खिया कथी रे ई बातें बोले तेहन तेहन भौजी रुकू रे हमरो भौजी होतै आ तोरो भौजी होतू तू रे पुतहु बना ला हे किया? आब एना कर ना घरे जो आ जे है से हम तोहर मतारी हौ ना त मौगी ही त तू अपना मतारी के कही मौगी नहीं मतारी के नहीं तब त मतारी के नहीं कहबे दोसर के कथी न कह चल ससुराल चल तू मतारी के कही मौगी कान खोल के सुन ले चल। किछो जे कहलक ना त हम बेटा के गाल में दुनू औरी धक्का कलफर चीर देब हम कह देलिए केहन है ओकर बेटा केहन मतारी बाप, केहन नगर के संस्कार है? घिना देते नहीं घिना हमरा देते के बेर बाल बच्चा ना भई हम कहाँ एहन बंग पा केहनो चिकन कन्या के देखते तो ओहने कहते दे हाँ छोड़ दे नहीं रिश्ता के सीमा होई कि ना इस एकर बेटा सीमा नहीं देलके तो चला जाइ छी हम घरी जाइ छी आब मन अथी बेचैन भऽ गेल जाइ छी घरी जाइ छी हम अपना सास के कहबै जाके चारिटा उल्हन देती घरे ने तब ओ थापत मारतै ओकरा छोड़तै से ए कत गेली ए हो कत गेली आ एक जुआन बगल एकरा बियाह कर देखै छी इहो नहीं घर तोरा पर हम आई सकै छियो कह दियो अभी तक थुथुरलो जी अभी तक थुथुरलो जी आय नहीं घर बंद करके गेलू मतारी कत तोहर तू सुनता तू एते बदमाश भऽ गेले कैला कैला भऽ गेले है केकरा जोरे संग तू तोरा तू संग छोड़बे कि नहीं ओकरा ओकर संग छोड़बे कि नहीं तू ओ छोरा के छोड़ देबै छोड़ देबै कान पकड़ कान पकड़ बैठ उठ आगे के बाद बदमाशी करबी तू केकरो जिसके भी जिसकाई वाली तोरा छलुआ काकी लगता है ओकरा मना कर दे है नहीं कहबी आप रे कान पकड़ पकड़ ली तो फिर जोर से बजबे नहीं। अभी ना कर सुधार आगे की है चल कोनो होटल में काम धरैया बोल नहीं अब बदमाश अब बदमाश कर अब बदमाश अब नहीं करबो। बोल तू कैला जिसके लिए क्यों तू जिसके लिए से जवाब दे हम नहीं चिल्ला चलिए नहीं चिल नहीं चिलबे तो तू केकरो कुछ कह देबे हाय मौगी हो तू तो हां मौगी का तो बुझी छी कथी के कहै छी गाड़ी हो छी बड़का नहीं बुझी चलिए आ के बताओ ना करबी तू नहीं। ओकर संग छोड़बे कि नहीं छोरा के छोड़ देबै। पढ़े जेबे कि ना हाँ। स्कूल सब दिन जेबे कि नहीं पढ़े जेबै। ट्यूशन पर जेबे कि नहीं सब दिन जेबै हाय हाँ जो गोरा धो गोरा धो पढ़े ले बैठ जो ससुरा नहीं तो हम नहीं बुझबौ ये गो छै तो चीर के सुखा देबू तोरा हम आज जे है से उ भौजी हमरा कह देलक कि एहन एहन बात ई चोटा कहिया से बिगड़ल है, केकर संगत केने है नहीं केने है। कहता हम तो बुझी छी कि हमर बेटा पढ़े है, ई सार पढ़े नहीं है। ये हम एकरा रुक